झाड़ू झाड़ू से, झाड़ू से झटबै जे ओकरा दीदी आ काकी जे करे अइतै। तऽ सुनू ने, लड़के रहे है ना, मुखिया सरपंच जब बने के रहे तऽ ओनाही आबे है, घरे घरे आबे है कना अथी मांगे ला कि हमरा वोट दू तऽ हमरा वोट दू। जीते के छलै तऽ कहे हमरे वोट दू ना, हम अहाँके घर बना देब, इंदिरा आवास दिया देब। अब भी दौड़त दौड़त ओकरा घर पर जेना गोर खिया गेल, चप्पल टूट गेल, आ की मजा जे एगो काम अहाँके करे। तऽ कहै छली जे हे की कहलक तऽ फल्ला जगह साइन करावे ला कहलै या तऽ दौड़ के मुखिया से कहलै, सरपंच से कहलै, जज से कहलै, वकील से कहलै। ना, मुखिया तर जइया तऽ मुखिया के सरपंच तर जा, सरपंच तर जइया तऽ वार्ड नंबर तर जा, वार्ड नंबर जा जा तऽ अथी समिति तर जा, समिति तर जा तऽ डी ओ ई अथी बी डी ओ सब सीओ तर कन जइयो। जइयो, सीओ कन झाड़ू से सबनी के झाटबै। एगो काम हाँ, करू ने। चुआ चुआ तऽ जेना बुझा कन पानी जो होया तऽ नींद नहि होया आ एक कहिया भगवान के हमर है घर जेना बनल रतौनी से न भेल जाने है। गेली। कहली ह फटाक से ना फोटो घींच लू, सुनली? आ उ बगल वाली जे काकी है से सुन लेत तऽ कहत जे बाप रे, 3 लाख के इंश्योरेंस रहलै र, मतलब मौगिया मतलब नैहर भाग के चल गेलै। सुनली? ए चलते झटाझट फोटो घींच लियौ, हम चल जाइ छी नैहर, सुनली? हाँ। तऽ कहतै कि जे फांसी लगा के मरि गेल। तऽ इंश्योरेंस तऽ अथी बिल पास कइए देतै। कमे कमे बोलू ने तऽ सुन लेत काकी। हम जाइ आ ओ छी। चुगलैया हइए है। हाँ, जाइ छी, अहाँ घीचू फटाफट फोटो। जाउ ने अहाँ। जाइ छी। जल्दी जल्दी जाउ, हम फोटो घीचै छी, जल्दी आउ। हम जाइ छी, चलिए जाइए। गे धछिया मौगी। ना, हम गे जाइ छी। फोटो के घीचते न भागल जे जाइ छी। फोटो घिचैबै? फोटो नहि घीचबही? हाँ हाँ, तब ना फोटो हाँ, अथी हाँ, होतै, हाँ। इंश्योरेंस होतै। बाप रे। जल्दी आ, जल्दी आ, घीचै छौ फोटो। अच्छा, एहे में लगा लेंगे जल्दी से। हाँ गे, लगाना गे अथी से गे गे यही में टांग ना एना का एना कऽ के तऽ हम घीचू छौ। जल्दी फोटो घीच, जल्दी लगाना फसरी के, जल्दी लगाना। देखी ओना नहीं, एना के रह ना, एना के रह। हाँ, आ एना के जीवा, एना के, एना के टांगर छिड़िया दे। हाँ, घिचा गेलो, घिचा गेलो, घिचा गेलो। अब हम जाइ छी। हाँ, जो। आब ई सरदुआ के छोड़बै नहि, एकरा चलते हमर बहु मरि गेल फांसी लगा के। एकरा होता तऽ सुप्रीम कोर्ट जाके एकरा हम फैसला करबै, लेकिन छोड़बै नहि एकरा, किएकि हम एकरा वोट देलियै हन। आ वार्ड नंबर सरपंच मुखिया के तकरो हम छोड़बै, सबके हम जेल के हम गेट वगैरह हम देखिएबै आ ओना नहि छोड़बै। आब तऽ हमर बहु चलिए गेलै, आब की करै छै? छल बल से ओहि इंश्योरेंस वाली मैडम के फोन करै छी, ओ तऽ एबे करतै कहीं। हेलो। हाँ, हेलो। हाँ मैडम, प्रणाम मैडम, इंश्योरेंस वाली मैडम बोलै छियै? हाँ हाँ, प्रणाम प्रणाम। कौन बोल रहा है? हम जे है कल लहरिया के एगो बीच बीच में मरलहिया बन बोले है कन, तई गांव से हम बोले छी कन। अच्छा अच्छा, क्या नाम हुआ? आय? क्या नाम हुआ तुम्हारा? तेलिया। चलिए, हाँ, बोलो, क्या काम है? की कहू मैडम, हमर बहु छलै जे चलि गेलै दुनिया से हमरा छोड़ि कऽ, अकेला छोड़ि के फसरी लगा कऽ मरि गेलै। ओहि चलते अहाँके कहै छी कनि सना जल्दी सना चलि आउ मैडम कनि हमरा घर पर। ए, वहाँ आके हम क्या करेंगे? मैडम, जे कुछ करबै चाहे करबै, ओ जे हमर 3-4 लाख वाला इंश्योरेंस से के करतै? अहें ने कऽ देबै। अच्छा अच्छा, वो इंश्योरेंस वाला काम? हाँ, अहें का उहे इंश्योरेंस वाला काम कहै छी कन। सुनो सुनो ना, ऐसा करो, जो पैस माने जो आदमी मरी है ना, उसको खींच के भेजो और इंश्योरेंस वाला जो भी पेपर सब था, वो सबको फोटो खींच के भेजो। मैडम देखियौ, इंश्योरेंस वाला पेपर होइए, उ जे कागज सब छै सब कुछ हम भेज देलियन। हमर बहू के आधार कार्ड, भत्तार कार्ड, ई कथी वोटर I D card जे कुछ है सब, उहो सब ओ तऽ फसरी वाला फोटो हम मरैत काल के घीच के हम भेज देले अहाँके मोबाइल में मैडम। भेज दिया है? हाँ हाँ, देखियौ ने, मोबाइल मोबाइल पर गेल होत। अच्छा अच्छा, रुको रुको रुको, चेक करने दो हमको। ठीक है, रखो, हम थोड़ा देर में आ रहे हैं, ठीक है? ठीक है मैडम, कनि जल्दी से ना चलि आबू उतरि कऽ। हाँ। देखो, अब यहाँ हमको वेरीफाई सब करना पड़ेगा ना। सब कागज पत्र सब लगाना पड़ेगा, उसके बाद है ना पैसा पैसा लेके ना आएंगे तुमको देने के लिए। हँ मैडम, हँ जल्दी से ना कन चलि अयबै। की करबै, देखै छियै कनत कनत अकेला कने वाला छियै। एगो बहु एगो सैं, बहु तऽ चलिए गेलै सैं के छोड़ि के। ओहि एकरा लए की कहू, छाती के एकदम ओदार नहि छी कनैत कनैत। अच्छा कोई बात नहीं, चुप हो जाओ, मत रो इतना, ठीक है, रखो फोन। ठीक है रखो। मैडम, चलि आउ कनी जल्दी से ना। ठीक है, ठीक। ठीक है, रखै छी कन। रखो। हाँ, आब तऽ ई मैडम सबके मुखिया सरपंच नहि केलकै ने काम। मैडम के तऽ कहिए देलियै सब बात, मैडम तऽ बिल पास कराइए देतै इंश्योरेंस वाला। आब तऽ देखबै पूरा ई झोपड़ी के तोड़ि के पूरा हम तीन तल्ला चारि तल्ला घर बनेबै। आब रहबै खर वाला घर में। आब तऽ खुशी के दिन हमरा आ जेतै आ दुनू सैब बढ़िया से रहबै। आब ई शौक लागै छलै बेड पर बड़ा बड़ा आदमी सुते, आब तऽ हमहूँ सब सुतबै सैब बेड पर आ गद्दा वाला बिछाना पर। आ जाइ छियै, एबे करतै मैडम। जाइ छियै हम अपन रहबै, अयबे न करबै, हम घर जाइए अपन। जा रहे हैं तो घर। घर जा रही हो? हाँ। हमको तो फोन गया कि तुम मर गई हो। हम ना मैडम, हमर बहिन छलै। बहन थी तुम्हारा? हाँ, बहिन छलै। कितने बहन हो तुम? दू बहन है। दोनों यही गांव में रहती हो? हाँ, दोनों यही गांव में रहते हैं। चलो चलो, दिखाओ तो अपना बहन को। तो मैडम, हम तो घर जाइ छी, हमरा जाय दियौ ना। चलो ना, दिखाओ ना, बहन मर गई है, तुम गांव जा रही है। अच्छा चलो मैडम। चलो। दीदी, दीदी। कहाँ है? जिया जी, दीदी कहाँ गेलै? कोई नहीं है घर में। दीदी तऽ तुरंते छलै। तुरंते छले, तुरंते छले कहे के की मतलब वहाँ के? हाँ, कहाँ है दीदी? बुलाओ ना। घरे में तो था मैडम जी दीदी। दीदी या ये दीदी। बबिया के तोरा आँखि बड़ तब नहीं थे गाय घर में कोन तोहर दीदी पैदा होलन जे दीदी दीदी करै छी? चुप ना, इंसुलेंस वाली मैडम। गई ई तऽ शनिचरी है गे, शनिचरी के तू के ना हमरा घर वाली से उलझाल छी गे? चुप ना रे। तोहर घर वाली? तऽ आइ गे तोरा नहि मालूम? मैडम है। गई ई बात इंसुलेंस है कि देबो ना। कतऽ ड्यूटी आर जॉब उब करै छी? गई मर्दवा कथी चिन्ह लेलकै, ई तऽ मैडम हथिन। देखी गई हमर जान पहचान हमरा आर के एकर शनिचरी तऽ नहि चिन्हबै? तू ही हमरा फोन करने छले? गई दाइ, हम तोरा कला करबो फोन? हम तऽ उ इंश्योरेंस वाली मैडम के फोन रे केने मर्दवा छियै। चिन्है छै ने, इहे मैडम हथिन तऽ तू खाली गे गे कैली छौ। इंसुलेंस मिलबो न करतौ, 3 लाख 4 लाख रुपैआ जे मिलतौ ओसे। दे तू चुप ना। हाँ तऽ कहूँ जॉब आर करै छी दाइ? ठीक है, तो कहल को तोहर कहिया के? और तू ही हमरा फोटो भेजने रही और तू ही भेजने कहने रही जे हमर कनिया फंसी लगा के मर गेलै। बाप रे बाप, तू ही छी इंश्योरेंस वाली मैडम के? तू जिंदगी में नहीं सुधरबी ना। गई तू जॉब ओहे में तोरा होलो के? हमरा तऽ मालूम नहि छै कि तू ही काम कर छी जॉब, ओहिमे जॉब होलो हन। तोरा मालूम नहीं छलो, आब मालूम हो गेलो ना? हाँ, तू बचपन से ना अभी तक तू अगत्ती के अगत्तिये रह गेली। गई दा, ये गोर लागै छौ गई, गलती केकरो नहि कहियो, गलती हो गेलै कि हम की जानि गेलै कि तोरो हमर इएह में ड्यूटी लागल एहि इंश्योरेंस वाली में। हम तऽ ई 4-5 लाख के हम अथी सपना देख के लालच में आके हम ओ इंश्योरेंस वाला के चलते हम तो हम की जानि गेलै तू अही छी इंश्योरेंस वाला जे तोरा फोन चलि जेतौ। अच्छा ई कह, एते भी बड़का लालच और एते भी बड़का सपना देखे के की जरूरी छै जब हमरा औकात नहीं छै? झूठा, तोरा पता होए के चाही ना जे कोई जे कंपनी खोल के चला रहल छै तऽ ओकरा पास कते दिमाग छै। जब तू घर चलबै छी तऽ तोरा पास एते दिमाग छौ, तऽ हम कंपनी में रहै छी, हमरा पास कते दिमाग छै? हैं? आ तू तू एक औरत भऽ के एहन घिनौना हरकत करै छी, तोरा शर्म ना होइ छौ? गलती भऽ गेलै, हम ना करै। जेदा हे गलती हो गेलै मैडम, हे मैडम, केकरो नहि कहबै। हम की जाने गेलै कि 4-5 लाख के लालच एते बड़का महंगा पड़ि जेतै। केकरो नहि कहबै हे। महंगा तो पड़ गया तुम लोग को, पड़ नहीं जाएगा, पड़ गया। माफ कर दियो मैडम। माफ गया? नहीं, माफ करू मैडम, हे माफ कर। अगर देखियौ इस बार तुमको माफ कर दिए ना तो फिर तुम कल कल के दिन तुम कोई ना कोई नहीं नहीं मैडम कहियो अब ना नहीं हम करेंगे गलती अभी कहियो पहला नहीं अभी करबै पहला अब गलती हो चार गया पाँच माफ लाख कर दीजिए मैडम 4-5 लाख के लालच हम अपना दिले से मतलब दुनू घर कथी वाले मारै छै खाली? दुनू सब निकाल देबै। आब नहि देखबै हम सपना तपना घर दुआर के। हम अपन जे से में खुश रह के रहब। आब नहीं इंश्योरेंस के चक्कर में हम सब जाब। उहे तो मतलब हमरा मारै लेकिन छै हे, तऽ कहले ना हमरा माफ तू कर मत जो मैडम, नहीं चल जो हमें तुम लोग को इंश्योरेंस क्या मिलत लगता हमरा। है, तुम लोग को क्या लगता है जो झूठ फूस का रिपोर्ट दे देगी और इंश्योरेंस वाला तुमको ऐसे पैसा दे देगा? हाँ, हर एक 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 चीज को जांच पड़ताल होता है, समझ गया? उसके बाद जाके इंश्योरेंस वाला पैसा देता है। फ्री क्या आता है 3 लाख 4 लाख रुपए इंश्योरेंस वाला को? फरता है, पेड़ है। जाय दियौ मैडम, बात मैडम। ई छलै कि मुखिया, सरपंच, वार्ड नंबर, समिति सब कोई नहि काम करा देलकै आ लोक सबके जे कोटा झरोका देखै छलियै तऽ हमरा आरके जी ललचाइ छलै। जी ललचाइ। तऽ ओहि लऽ कऽ कहलियै कि जे इंश्योरेंस वाला के कोठा पर बेवकूफ सुती, बना कऽ सोफा आ पर पैसा बैठती। बिल पास करा कऽ आ हमहूँ सब अपन कोठा झरोखा बना। मेहनत करो ना, कमाओ ना, दोनों प्राणी मिलकर मेहनत कमाओ। तऽ केना बहु के काम पर भेजिए मैडम? अच्छा, लेकिन इंश्योरेंस वाला के चुतिया बनाएंगे। तऽ मेन बात ई है ना, बाप जिंदगी में कहियो नहि पढ़लकै तऽ केना कहूँ पर एकरा काम मिलतै? ए, जाय वो न सब दियौ। हम नहीं जानते, चलो तुम। माफी उफी मांग लियौ। नहीं मैडम, हे पर हे गोर लागै छै। गोर लागै छै। आइ दिन क्या से जवाब कोई देंगे? नहीं अथी। ऑफिस में क्या जवाब देंगे? कभी गलती से कोई आदमी फोन कऽ देलकै छल, हे वहाँ मैडम, नहीं था, माफ कऽ पर दियौ, एना नहि कुछो। करू ये मैडम। अहाँके पैर छुए छी, हाथ जोड़ै छी अहाँके सामने में। एहन गलती आब जिंदगी में नहि करबै हमसब, लेकिन सुन लो। केकरो नहि कहबै। कान खोल के सुन की? लो। पैर पकड़ैले मैडम। इस बार हम माफ कर दे रहे हैं, इसलिए कि तू मेरा बचपन का साथी है, साथ में पढ़ता लिखता था, इसलिए, समझ गया? अगर आज दिन के बाद ऐसा गलती अगर कोई भी काम में अगर पकड़ा गया तो हम तुमको बाप रे, कहियो नहि यौ, उठ बैठ कर छी, कहियो नहि गलती। तो खास कहियो तौर पर नहि। तुमको क्या लगा जो हम मायके भाग जाएंगे ठग के, हाँ, और फांसी का फोटो खींच के भेज देंगे तो हमको पैसा मिल जाएगा? मैडम, हमरा लालच धऽ लेले छलै, इहे चलते हम एहन लालच गलती कर बड़ी देली बुरा मैडम। बुरा अब भला नहीं है, करब समझ मैडम। गया? कभी भी लालच नहीं करना चाहिए किसी ठीक को है देख मैडम, करके। अब बहुत ज्ञान बुद्धि दे दिए मैडम, अब ऐसा गलती मेहनत कभी करो भी अपना नहीं जितना करेंगे। ही है वही कोठा है, वही सोफा है, वही मेरे लिए सब कुछ है। भले आए मैडम, हम लोग का आंख पर का पर्दा हटा दिया और हम लोग का दिमाग खोल दिए। ठीक है, जाओ, आज हम माफ कर दिए। चलू ना घर चलू। ये सब की तोरा वजह से होलो हन। ई कोठा झरोका के सपना देख चली, लोग की करे है, नहीं सबके करे देखियो है। तो कोठा महल बन गेलै, हम यहाँ आई टुटली कनी पड़ै कनी से बच गेली ना तो दुनू सैब फांसी पर चढ़ती रहा कठारा पर, सिर्फ एकरा वजह से। आई वो जान पहचान चले सनिचरी मैडम तब ना छोड़ देलका। दोसरा जे कोई रहत के सर, कोई मैडम तो छोड़ती का? फांसी पर चढ़े ने तो हम छोड़। की जाने गेली जो है मैडम के यहाँ फोन करै थियै? की जाने गेलियै हम, की जाने गेलियै कि सनिचरिया के ओहिमे ड्यूटी है कन। उ तऽ उ बेचारी सनिचरी छलै समझदार जे हमरा अपना सबके ई जान बकैस कऽ गेल, न तऽ आइ की से की हो जेतै रहा। आ ये खाली पैसा के लालच में, पैसा के लालच में खाली रहै है कन। तऽ अब कथी लागी झाप जेना उठाबै बाप छी, जिंदगी नहि में ने कहियो मालिक। आँखि नहि देखने रहै पैसा के, भिखमंगिया कहीं के। देख अब सपना सोत कोटा झरोखा में।